तऽ झूठ फूस के अहाँ गारि दै छियै हम बच्चा लगा लेली कखनी मुंह कहै छी बेज्जत करा पान पान जाइ हम पैसा देब चलू कदा हमर बाप कहै है तऽ ना जे नहि हगलियै तऽ किया नहि आँख में सब खेली है आँख में छोड़ा मुसा घर में ढुका लेत अगर तो हम नहीं छियै हम नहीं छियै तोरा झोटा मार हमरा घर में हम चल पछवा चल फेर हम आबो के किया चलू अभी चल किया दे पछवा चलू। बाप कहते तब ना आँय? बहुत अहाँके बहुक लागल हमरा दैया गे दैया भूख लागि गेल हमरा एते कहि कऽ ई तऽ भैंस बेच कऽ सुतल रहैया सुतू अहाँ हमरा तऽ खेनाइ बिना नींद नहि आबैया पेटो दर्द करैया लागै छै पेटमे चूहा कूदै छै ओ दैया गे दैया कमजोरी भऽ जाइया हमरा डॉक्टर कहलक यऽ जे मुँह हाथ धोइया नहि आ तू भोरे उठिया आ बसिया भात मिलै कि कुछो मिलै खा लै लए ई बसिया मार यऽ बसिया भात यऽ एकदमसँ खा लै छी आ तब जाकऽ एकदम आरामसँ जायब मुँह हाथ धोअ लए एकदम फ्रेशिंग होइ लए दैया गे दैया गिरबो करैया हँ हँ देखियौ बसिया मार भात खायमे जहाँ हम खेलू हमरा देहमे ताकत आबि जाइए की कहब कमजोरी भऽ जाइ छै आह हमर घरवला सुतल यऽ ने जल्दी जल्दी खा लै छियै नहि तऽ उठतै तऽ कहतै गै तोरा भूखे लागल रहै छौ 24 घंटा। अरे तोरी बहिनी बाप रे बा ई मौगी के देखी देखी मौगी के ने मुंह धोल के ने गारि धोल के देखी भोरे भोरे मार भात पी रहे हे भगवान केहन पेट में कन्ही मौगी हमरा कपार में बथा गेल से जन ए ए आँय सुति उठै छी आ सीधे मार भात खाय लागै छी आँय कमजोरी भऽ जाय विटामिन के कमी छै हाँ करेजा ओहिसँ- फक फक करे लागो दे फक फक करे लागो आँय मौगी के लक्षण है ये मौगी को उठ मौगी के लक्षण है ई लोक मौगी उठे है भोरे सकाल उठलक घर अंगना केलक चूल्ही चौका केलक निकास बारी केलक मुँह दतमन आर केलक तब जाके लोक खाना पीना बनबे है खाइ है आ किया हमरा खाय घड़ी में एते परेशानी करै छियै डांटै छियै खाय लए दियौ ने खेबै तब ने नहीं मन खो ना रहबै। खो आ खो मटो बाप रे बा देखी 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 हे भगवान गए गए एखनो फेंक ना फेंक ना गए नहि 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 फेकबै नहि हम खेबै इहो तऽ हमरा खातिर कमे छै हाँ दू चार गो तसला चढ़ेने रह चूल्ही में आस ढुके ने रह ओहि पर खदकत रहते अब मार पसैया मार भात सुबह शाम खाइत रही है बाप रे रुकु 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 देखी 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 बाप रे देखी देखी खेबो करे है पदबो करे है खेबो करे है पदबो करे है हाँ एको दिन ला शरम है देसिया है तो ठाड़ा हसिया के मुंह पर पद है बाप रे हम तो परेशान भऽ गेल छी मौगी से देखी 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 ए उधर जाके पद उधर जाके पद ना उधर जाके पद दिमाग खराब कऽ देने हैं पीछे में घर वाला ठाड़ा है कना मुंह पर आके पद है जा झाड़ झाड़ फिर सुई तो उठे या खाली खाए ला मार करे है कर बाप रे बा केन घर अग्नि जल्दी पता से अग्नि मम्मी हमरा हमरा कपार खातिर भात के तसला चढ़ाबू हाँ हाँ चढ़ा दे छौ मार भात पसा के देबा खैहा भैडी रे पड़ल रहिया बड़ी कस के झोरो लागि गेलै या बाप रे बाप आह। गई गई पहले आय। पहले तो ठाड़ हाँ, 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 ठाड़ जा हे भगवान केहन मौगी हमरा गर्दन में फंसि गेल से नहि जान ई तऽ अगुआ सारके नीक नहि होतै जे घर अग्नि पतहग्नि पत्नी हमरा माथामे साटि देलक नीक नहि होतै अगुआके देखियौ सभटा मार भात इधर गिरा देलकै फेंक देलकै जाइ छी जाइ छी हमहूँ निकास बारी कऽ लै छी दतमन आर कऽ के आबै छी तकर बाद ई मौगीके देखबै छी तकर बाद नहि हेतै तकरा बापके फोन करबै भाइके फोन करबै आ कहबै लऽ जो लऽ जो पटकन ही मौगीके हम नहि रखबौ साला 4 बोरा चाउर जे है अकेले 2 महीना में खत्म कऽ देलकै दिन रात भाते खाइ है भूस भूस कऽ दै है रे आरब कतऽ से कतऽ दिन गेलै देखी तऽ अखन तक ई सब सुतले छै रे उठने रौ देखी रौ वही जे माल जाल ने बाहर करते रौ अरे दुनू प्राणी सुतले रहबी रौ आर आबै तब लोग कहै छै ई बुढ़बा चैन से नहि जिया आ देतै तऽ भरि साल सुतले रह ने दुनू पर कते कते दिन भेलै कते टाइम भेल हौ तू दिमाग चाटैत रहै छौ भरि नहि खराब सुतले कर। रहबे सुतल रहै छियै तऽ ऐं ऐं करैत रहै छै लोग भोर बिहान उठै छै आबै छी झाड़ा फिर के तंग करबै काम ताम आ ओकरो सुतले छोड़ देबी सुतले रहतै तू जाके उठबह कते टाइम भेलै एते आ बाजै छौ? कपार पर लऽ ले कपार पर एहि पर बैठा के बुझै ना। घुमेबै पूरे गाम तोरा कपार केना बुझाइ पर। छौ बुढ़ खसड़ी छाड़ा कहीं के कनिया ए कनिया ऊ तऽ बुझै छै छौड़ा नहि बुझै तऽ तहूँ नहि बुझै वला छ जे सबेर भोर भिनसर उठबा तखन अखन एकदम एकदम करके उठै छै भोर बिहान उठतै से नहि होइ छै तखन तऽ कते बेर भेलै आँय बकरी अरी भैंस अरी घरेमे छै हे हे भग रहल छै भैंस अर केला नहि बाहर कऽ देलखिन गऽ हम गेल छलियै खेत दिशा कि हम बाहरे के भैंस कखनी भोरे गेलियै हम अन्हारे ठीक छै जाइ छै बाहर कऽ ले दा कुटी सानी लगा दिह माल भैंस के दऽ खाय लए बूढ़ वृद्धा भेलै बेटा पुतोह के लोग सुतऽ दे है आ ई तऽ साउस जकाँ जलन होय बुढ़बा के जहाँ दुनू प्राणी सुतल रहै छियै तऽ माल जाल हमरे कपार मे सटि छै दैया गे दैया आ बसिया मार भात जे खैलहुँ से आब हमरा बर्दाश्ते नहि होइए माय गे माय आ आ लगैए आब हमरा भऽ जायत साड़िएमे एना करै छी एतै फिर लै छी जादा दूर जायब तऽ बस आ, आ, आ। उ, उ। आहा, पेटमे एकदमसँ हड़बिरार उठेने रहै दैया गे दैया नीकसँ तऽ खयबो नहि करलियै हमर मोन सा खाइयो लए कोइ बात नहि जाइ छी फेरो मार भात एकरिया खा लेब दैया गे दैया पेटमे एकदमसँ मार भात लड़ाइ करै रहै माल जेतै माल जाल तऽ नहि होतै घर हमे करू आ बाहरो हमे करू गे दाय गे दाय ई तऽ मंगला के बहू छै लेकिन ई हमरा माला घर में किया होय रहल छै दुहार पर गे लाश में मौगी के नहि होइ छै से मंगला के मंगला केहन है बाथरूम बनबै में लकवा मार देने कोढ़ी फूटि गेल है आ बहू के सबके दुहरे दुहरे कहे होय गा गे मौगी गे के तो लाश रुक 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 पकड़े नहीं रुक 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 ऐसा रुक बचिया ये मुंह बताना हम थपकारी जो रुक ई मामला पर ही बा कहीं का नहीं त कि घर में कते दिन घर में कला घुसली निकल घर से हम तोरा यह घूम पर थप करबौ मन डाई बेट खाओ की कहे के नहीं त नहीं अपना दुआर पर हाग ले ले अपना सिया के मंगला के कोर में हाग ना ले मंगला के थारी में हाग ले जा चटतो ई मंगला कोरी ई बा कोर फुटा ला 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 ई देखी त मंगला के थारी में हाग देते त नहीं त मंगला के कोर में हाग देते नहीं आता ऐ। हैं हाय हां चुप कर रहू केकरा हां गाली चुप पड़ै कर छै? रहू बहु के एहन के बहु है से लका दुहारा दुहारा हक नहीं फिरे आगे नहीं है औकात तो मुंह में हगवा लिए ना जा, हगवा लिए हाय, मुंह में हाय, हगवा लिए हाय, मुंह में एहन बात किया बाजै छियै? ई बाथरूम नहीं है औकात बने भाई नहीं है औकात अरे भेलै की पहिले बाजू ने भेलै की हमरा माला घर के दुहार पे जाके अहाँके बहु एतेक अच्छा हटि देलक चलू चाटू जिलक नहीं तऽ कोदारि लऽ कऽ फेंकू अभी हमरा दुआरि पर हमर बहू अहाँ के दरवाजा पर हटि देलक हाँ हमरा दरवाजा पे लऽ कऽ हटि देलक है, देखियो हमर बहू भले पेटही है लेकिन घर हगनी नहीं है घर हम निकालू ने घर में से निकालू हकल कंटे घर में घुसो निकालू घर में से निकालू घर में से घर में घुसल है हाँ है, कहाँ पैन गेली छुआ नहीं केला पैन छुआ नहीं केला है, कहाँ गेली शर्ट में पोछ लेला कि पैंट में पोछ लेला देखियो ना जा ना घर में निकालू ना है नहीं, अब तो कथी निकालू घर कहिए में से। कथी भेल नहीं, कथी भेल सती सावित्री बने लागल कथी भेल अब तो हैं की कहै है किया भौजी गारि दै छियै किया ने गारि दा मुंह जे घोर के सामने पैन छुआ केली कि नहीं केली कि ओने तो सादा हम पोछ देखियौ लेला देखियौ की हैं? कहाँ बजै छै एकरा पागल तागल की भऽ कहै गेलै। एकरा दरवाजा पर जाके हेक देली हन हाँ दैया के दैया अगर हम हगना आबे तऽ एकर श्याम मरि जाय ए तोरे सिया मर जतो तोरे सिया मर जतो हाय, मंगला हाय। मर जतो हम क्या मरब हम क्या मरब हाँ हमर से किया मरतै तो हमले तू तो तोरा सिया नहीं मरतो तो हमर मरता है यौ देखियौ ई मौगी के समझाबू हम नहि हगलियै हम तऽ घर में सुतल रही हाँ, तऽ झूठ फूस के अहाँ गारि दै छियै आँय? हम बच्चा लगा लेली कखनी मुंह कहै छी बेज्जत कर पार पार जाइते हम पैसा देब चलो कदा हमर बहू कहै है तऽ ना जे नहि हगलियै तऽ किया आँख में सब खेली है आँख में छोड़ा मुसा घर में ढुका लेत अगर तो हम नहीं छियै हम नहीं छियै आग लगा के पोट तोरा झोटा में आगि लगा देखी, देखी, देखी। हमरा घर में हम चल पछुआ चल फेर हम आबो के किया चल अभी चल किया जे पूछब हम, बहु कहतै तब ना। आँय? बहुत अहाँके बहुक लागल, हमरा माल जाल घरे में है, बुझलिए कि ना? हमरा नहीं बजाओ। अरे घरे तऽ में- बजतै तब ना, हमर बहु एक्सेप्ट करतै कहीं तब ना ना। भगलिएगा, एना कहीं ना। हम खेबे नहि करलियै तऽ हगबै कतऽसँ? गे दाइ, गे दाइ। मार भात जे पीने रही आ खेने रही, हाँ। कतऽ हगली तू? भोरे मुँह ने गारि धोने रही आ तू भोरे भोरे उठ के मार भात बसिया खेने रही, कतऽ हगली? तऽ कनिए ने खेलियै, अहाँ तऽ सब गिरा देलियै रह। तऽ ई मौगी किया ले कहै? कतऽ हगली तू? हम हगबे नहि करलियै। हगबे नहि केलही, फेर किया गारि देली रे मौगी? की जानो। आँय? ओकरे से हगना। हमरा माथा पर हाथ धो के किया? नहीं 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 नहीं। नहीं, हमरा माथा पर हाथ धो के किया? खो माथा फाड़े, कहीं मंगला मर जा कहीं। नहीं, खो, नहीं, नहीं, खो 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 खो। अहाँ नहि मारू, हमरा नहि हाँ मारू। तऽ भेलै कि ने, भेलै कि ने, हगलै कि ने, हगलै कि ने? चल हम भाई, आब क्रिया खा लेलकै तऽ केना हगि देलकै? देखली ने हमर क्रिया कथी खा लेलकै? कहलको? कोन क्रिया खेलको? कोन क्रिया खेला से कहू ना हे, भेल? अहाँ नहि मरि जाउ। अहाँ ने मर जा, अहाँ दंदनाइत रहू, अहाँ घर वाले सबके दुआर पर हगत फिरू, हगैत फिरू, अहाँ पोछैत फिरू। हाँ। कतऽ गेलो कनिया? एखन तक माल जाल निकाललको कि ने रह? ए, निकालने हेतै हमर की? कनिया नहि हमर हगलै। मंगला गाले माले अहाँ जीतैत रहै छियै, लाज करै छी खाली। अथी वाला पूछी देखले तऽ बुझले कनिया घरवाली पैदा। गै मौगी, तोरा कहने रहियो चाय बनबै ले, धारा फिट के लिए एखन तक चाहो न बनलै आ ओहि अंगना के बैसती आ ओहि अंगना के बैसती करने फिरे, ठीक है? गरम पानि ढारि दे मुँह में, गरम पानि। अहाँके पापा की भेला तोरा? हमरा देह में आगि लगल है। मंगला के बहू अपना माया घर के द्वार पर जाके एते टाका था हग लगल। देखी देखी देखी। ए, तोर बहक देलकौ? ए, हाँ। तोरा बाप हगि देल तो कुबरा बुढ़वा ई हगि देल तो। हम सब क्रिया कर एकरे पेट खराब रहै हौ दिन हमर राति, हैं? ससुर भोरे उठे है, पानि ले लोटा में है, झड़ा फिरे चलि जाए। हमरा घर वाला भोरे उठली, लोटा में पानि लऽ के झड़ा फिरे गेलै। हम अपना आँखि से देखली अहाँके घरवाली साड़ी उघारि के। हमर घरवाली आइ तक कतौ झूठ नहि बजलै। हाँ। ई बात सही छियै। ऐ। तोरा दुनू प्राणी के मन नहि होइ छौ जे ई रहै जो। ए, तऽ हमर बहू से पूछी तऽ ई हगलकै? हँ। ए, के हगलै ये? कहते नहि, हैं? देखियौ, हगलकै? हम अहाँके अंगना में पहरा करे लए जाइ छी, की जाने अहें हगि देने हैब। आ, सही हमरा बात कहबै कहै तऽ अपना अंगना मे अपने लोक हगतै। हमरा सिखबै छै? अहाँ दुनू प्राणी रहल नहि चाहै छियै। अरे बे, एकर बोहरिया जे छै ना, से सौंसे गाम में मशहूर छै, पेटही मौगी छियै। हाँ, तऽ तऽ पेटी खाली है, घर हगनी नहीं है। हाँ। भरि भरि थारी खाइ है, मार भात पिए है। मार भात खा के आँखि हाथ घुरै छौ। देखली गऽ। एकरे काज हेतौ। मंगला, एकरा चिन्ह ले कनिया के तू। काज हेतौ। तू चिन्ह ले हमरा केहन आदमी छियै। ए, देखियौ, हमरा कुछ देख सुनै ले। छी, हमर माला घरे पर। एते बेइज्जती हमरा कर ले, सही सही बता, तू हगली ही कि हमें मार वाला चीज पचारि देब हम सीधे। जल्दी बा। सुनू ने, बड़ी कस के लागल रहे बाध, जाइ रहियै, कहलियै जब तक जेबै तब तक सहे में भऽ जेतै, तैं से ओहि चिना फिरा गेल एकरा डेरिया। अरे तुरी बहिनी, एते देर से जे गाड़ि पड़ि रहल तऽ बज नहि होइए जे हमही हेक देलियै, हम हेक देलियै। आँय, अपने बाबू, सब छोड़, सब छोड़। आँय? झाड़ा जे फिरली तऽ पानि छुआ केलही? नहि, चुपचाप सुति रहलियै। रे हगल गंदी गाड़ी घर में ढुकि गेली, गोसाई घर में रे बा। पहिले जो, सबसे पहिले जो, पानि छुआ कऽ के, पानि छुआ कऽ के। की भेल हैं? देखियौ, आब की करबै, बहुत हमर गलती कइए देलकै, हेक देलकै तऽ की भऽ गेलै? तऽ जिला के चाटि दियौ, चलियौ। चाटबै किया? से बात हम नहि मानबै। आबि के साफ कर, हगलकै तोहर बहू आ साफ करते हमर बहू। आइ शांत रह ना, चल ना। ऊ हम नहि मानबै, साफ करऽ पड़तौ। लिअ, साफ चलू। कऽ देबौ। ठीक छै, साफ कर। आब तू की हमरा करबै? कहैत रहै छी किया ने गै? की करबै? अहाँ चलिए गल झाड़ा बाल बच्चा जांग पर हेक दे तऽ फेर पचै है कि नहि पचै है? अरे चलू ना। अरे से अहाँके तऽ बहुत बुझलियै। धिया पुता है। चलू। लेकिन एकरा जे छै से ई चालि खराब छौ ना। चलू, कतऽ चलू हगने हमरा ना। देखाउ ना। रास्ता दऽ कऽ चलू ना, अंगना दऽ कऽ की जाय? हाँ, देखा ओकरा। अरे कतऽ हगनी है, देखाउ ना। देखी रे, कतऽ हगना छै, जाके जे लग में। लग में जाके देखी। चलू ना जल्दी। देखी देखी, तोरा 2 किलो से कम हगना छै। देखियौ, देखियौ केना हगना। चुप, चोर के नहि छौ। कह कह चली, हमर बहू बड़ा सतवर्ती छै। हाँ। के हगलकै? हमर बहू। कते गन्हा ई। साफ कर ले तब। खाइ की है हेतौ? खाइ है एतने के हगै है कते। जा देखी ना। खराब भऽ गेलै हमर। हगै जे छौ। ए, छी, छी। साफ कर जल्दी। करै छियौ, कथी ला चिल्लाइ आ, एक चुरुक पानि में डूबि मरि जाओ, डूबि मरि जाओ। किया मरबै? अहाँ नहि हगै छियै? हम अपना घर वाला हमर पोछे है, पोछे नहि है। हगै छियै? एहने हमर बहू छै। अरे चुप, की बाजबी? एहने हमर बहू छै, तोरा लए कऽ हगि देतौ जाबे हम। मौगिया हुआ कहीं देख लेबो के मौगिया भाई, मौगी टोक ना कहीं के नहीं तो कतौ कोई दुनिया लोग देखल के घर वाला के घर वाले लोग फेंके है। की करबै? अरे तऽ घरे वाले के कोन घर वाला फेंके है? बहू हेक देतै तऽ सियाने साफ करतै, आँय? बाल बच्चा हेक देतै, माय नहि साफ करे है? बहू के अनर से बीमारी भऽ गेल है, अनर से बीमारी बहू के भऽ गेल है कि टीबी कपार पर बीमारी चढ़ा भऽ के गेल है। रखबी तऽ पोछे पड़तौ। पोछू, पोछू। बुझली? यही कते महकै छै ये, हमरा बर्दाश्त नहि हैत। ये राम राम, हे भगवान, एहन घर वाला भगवान केकरो नहि दौ। कहियो एहन घर वाला भगवान सबके दिए। आ गाछी में जाके हकतो तऽ नहि हेतौ कनिया के, आ? लो जो बाप रे, भाग भाग। आब लक्कड़ फेंक दे। अरे हमरे फेंकबो जो। गनौरा पर फेंक। अरे, ससुर किया के पैसा हमर बुढ़वा किया के फेंकेला? हगला के तोहर बाबा जे तो हमर बाप फेंकेला। तऽ की भऽ गेलै, फेंक देते? किया फेंकतो से? किया? एक राति खिए नहीं छै हमरा बाप के। ठीक है, नहीं फेंक, अपने जाके फेंक दे। भट। हटू ने, भागू ना, भागू ना। साइड हो। जा मत। जेना बुझाइ सब भागबे नहि करतै, नहि भागबे नहि नहीं जो करतै। जो फेंकिया तोहर बाप हगला को। चल फेंकू, जाओ। हमरा बाड़ी झाड़ी में नहीं जो फेंको। फेंकिया। हाँ। अरे निकल, भाग फेंकिया। केना करै छै अपना जेना जहिया देख लेलियो ने तोरो माल जाल के बकरिया के हमरा खेती में, तहिया तोरा देख। ए बैली हो। आइ हमर बहू घाकि देलकै तऽ तू सब एते बेइज्जती करै छी। बेइज्जती। ओकरा समझबी ने रौ, गाछी वृक्ष में देख कते गाछी वृक्ष छै। आ, कि अंगने में हकतो? हाँ, तोरा जे पेट खराब हो जाइ छै धान खेती में हाँ, तहिया तोरा पेट देख खराब। उहे लाठी अब खोटे। जब तो की कथी मार नहीं एते? लगतौ। जाओ, नहीं फेंकब, बाड़ी झाड़ी में नहीं फेंकबै। चल, चल। ओ, किया? नहीं नहीं, एहन कहू मुनसा भेल तऽ बहू के कहू पूरा फेंक दैया। आँय? तू हमरा कहली किया ने एना एना बात होइ छै सब दिन? एकरा तऽ हम झाड़ि दैतियै। तू बुझै।